ई की भऽ रहल छै? रामायण पाठ कऽ रहल छी। रामायण पाठ एते डिरिया के कयल जाइ छै? बंद करू तऽ। ई हमर घर छी, धर्मशाला नहि। आ एतबे रामायण पाठ करे के शौक यऽ तऽ अगल बगल में बहुत मंदिर छै, चलि जाउ मंदिर में जाके करू। केहन अशुभ बाजि रहल छी अहाँ सब। रामायण पाठ केनाइ के घर में बहुत शुभ मानल जाइत अछि। पापा जी, हमरा सबके बहुत डिस्टर्ब होइया। हाँ, हमरे सबके नहि, बल्कि लव कुश के सेहो पढ़ाई में बहुत डिस्टर्ब होइ छै। अगर अहाँके एतबे पाठ करे के शौक यऽ तऽ मंदिर में जाउ आ ओतऽ जाके पाठ करू। केहन बात कऽ रहल छी? रामायण से अहाँ सबके डिस्टर्ब भऽ रहल छै? यस माय डियर पापा जी, बहुत डिस्टर्ब होइया हमरा सबके। घरो के एकटा मंदिरे होइ छै ने, एतऽ तऽ आओर घर में पाठ करब शुभ मानल जाइ छै। ई चुप रहो, इनका उपदेश देला के काज नहि छै। जंगलाहा ई रामायणे सबटा फसादक जड़ि छी आ एकरे जरा के खाक कऽ। खबरदार, खबरदार जे अपन अपवित्र हाथ सँ रामायण के छुअ के प्रयास करू। ई घर हमर अछि। एहि घर में हम रामायण पाठ करी कि महाभारत पाठ करी, केओ हमरा रोकि नहि सकैत अछि। अच्छा तऽ रहो, आबऽ दहु बेटा के, आइये फैसला भइए जेतै।